नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। बुध दिन धरि चुनावी सीट बाट बखरा भऽ जेबाक प्रचंडक कथन। नागरिकता विधेयक फेर प्रमाणीकरण नहि कयला पर राष्ट्रपति विरुद्ध अदालत जेबाक चेतावनी। सरलाही क्षेत्र नंबर 4 सँ प्रतिनिधि सभा उम्मीदवार में कांग्रेस सँ गगन थापा के एकल नाम सिफारिश। सोम दिन से चुनाव नहीं होव धरि कर्मचारी के नियुक्ति सरुआ बढ़ुआ सहितक काम में रोक। संघीय सरकार विरुद्ध मुद्दा देबाक बागमती के मुख्यमंत्री पांडे के चेतावनी। आ भारतीय सेना के प्रमुख जनरल पांडे के नेपाली सेना के मानार्थ महारथी दर्जानी चिन्ह प्रदान। समाचार विस्तार में। नेकपा माओवादी केंद्रक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड बुध दिन धरि में गठबंधन में चुनावी सीट बाट बखरा के निष्कर्ष लागबाक बतौलनि अछि। महोत्तरी के विभिन्न कार्यक्रम में सहभागी होब जेबाक क्रम में सोमदिन जनकपुर धाम में पार्टी के मध्य प्रदेश कमिटी के भेंटघाट कार्यक्रम में संक्षिप्त प्रतिक्रिया दैत प्रचंड सीटक बाट बखरा में सहमति भ चुकल कहैत बुध दिन कोन क्षेत्र कोन व्यक्ति के रहल निष्कर्ष लागबाक बतौलनि। वर्तमान राजनीतिक अवस्था भनेको त चुनावको तयारी नै हो। अहिलेको देशको सबै विषय अब प्रदेश र सङ्घको निर्वाचन केन्द्रित हुन पुगेको छ। गठबन्धन अब चाहिँ अहिले सिट सङ्ख्या करिब करिब टुङ्ग्याएर अब क्षेत्र र प्रदेश कुन कुन पार्टीले कुन कुन प्राप्त गर्ने भन्नेमा छलफल चलिरहेको छ। आज र भोलि कार्यदलले छलफल गरेर भोलि बेलुका उनीहरूले रिपोर्ट दिएपछि हामी पर्सिसम्म फाइनल गर्ने कुरा छ गठबन्धनको कुरो। प्रचंड अपना सब सहित गठबंधनक सब दल चुनावी तैयारी में जुटि चुकल सेहो बतौलनि। नागरिकता विधेयक के संदर्भ में ओ दोसर बेर प्रमाणीकरण नहि करबाक अधिकार राष्ट्रपति के नहि रहला सँ प्रमाणीकरण हेबाक बतौलनि। आबहु प्रमाणीकरण नहि कयला पर ई विषय के अदालत में लऽ जा कऽ निष्कर्ष में पहुँचेबाक दोसर रास्ता रहल सेहो ओ बतौलनि। अघिल्लो पटक पनि यद्यपि दुवै सदनबाट पारित भएर गइसकेपछि सामान्यतः प्रमाणित गर्नुपर्ने थियो, तर राष्ट्रपतिले चाहँदाखेरि चाहिँ एक पटक फर्काउने व्यवस्था हो। अब अहिले दोस्रो पटक पनि प्रतिनिधि सभा राष्ट्रिय सभाबाट पारित भयो। अब सभामुखले फेरि चिठी पठाउने तयारीमा होला पक्कै। अब पठाएपछि उहाँले गर्नुहुन्छ भन्ने लाग्छ मलाई। अब अर्को पटक पनि नगर्ने अधिकार चाहिँ संविधानले दिएको छैन। गर्नु भएन भने चाहिँ अब नगर्ने कल्पना संविधानले गरेकै छैन, उहाँले गर्नुपर्छ। गर्नु भएन भने मलाई लाग्छ यो केस अदालत जान्छ र अदालतको फैसला अनुसारै हुन्छ। एहि बैठक में प्रचंड प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा के अगिला निर्वाचन में मध्य प्रदेश में कोन क्षेत्र जीतबाक निश्चित रहल आ कोन में कनि मेहनत केला पर जीत सकबाक बात नेता कार्यकर्ता सब संग बुझने बताओल गेल अछि। पार्टी जीत सकबाक क्षेत्र, एहि में गठबंधन के अन्य कोन दलक मुख्य दावी रहल आ संभावना की रहल लगायत विषय में बैठक केंद्रित रहल नेता सब जनौलक अछि। नेपाली कांग्रेसक महामंत्री गगन थापा सर्लाही क्षेत्र नंबर 4 सँ प्रतिनिधि सभा सदस्य के उम्मीदवार के लेल एकल नाम सिफारिश भेल छै। सर्लाही क्षेत्र नंबर 4 क्षेत्र के क आ ख संघीय सांसद के लेल नेता थापा एकल नाम सिफारिश केने अछि। वही सिफारिश के सोमदिन कांग्रेस सर्लाही 4 क्षेत्रीय कार्य समिति अनुमोदन क प्रदेश कार्य समिति में भेजने कांग्रेस सर्लाही के सभापति सुरेंद्र कुमार सिंह जानकारी देलनि अछि। युवा नेता गगन थापा के सर्लाही 4 के जनता चुनाव लड़ मांग केला से हुनकर नाम सिफारिश कयल गेल सिंह बतौलनि अछि। कांग्रेस महामंत्री थापा के निर्वाचन क्षेत्र काठमाडौँ 4 रहल छै। वही निर्वाचन क्षेत्र से वो 2 बेर सांसद समेत भ चुकल छै। सर्लाही 4 में संघीय सांसद कांग्रेस के अमरेश कुमार सिंह रहल छै, मुदा हुनकर नाम सिफारिश में नहीं पड़ल छै। तहिना सर्लाही क्षेत्र के क प्रदेश में प्रत्यक्ष देश वीरेंद्र कुमार सिंह के नाम सर्वसम्मत सिफारिश कयल गेल छै। ओहि क्षेत्र के समानुपातिक में युवा नेता रघु कार्की के नाम सेहो सिफारिश में रहल सिंह जानकारी देलनि अछि। तहिना ख में प्रत्यक्ष देश अशोक कुमार सिंह लगायत 4-5 गोटे के नाम सिफारिश कयल गेल छै। सोम दिनसँ सरकार के कर्मचारी सभक नियुक्ति सरुआ बढ़ुआ सहित के काम करऽ नहि मिलत। निर्वाचन आयोग बीतल भादो 2 गते देने निर्देशन अनुसार सरकार सोमसँ कोनो कर्मचारी के सरुआ बढ़ुआ नियुक्ति सहित काम करऽ नहि पाओत। अगिला प्रदेश सभा आ प्रदेश सभा निर्वाचन प्रयोजन के लेल ई काम नहि करऽ भादो 2 गते आयोग निर्देशन देने आयोग के सहायक प्रवक्ता सूर्य प्रसाद अर्याल जानकारी देलनि अछि। ओ कोनो ठाम स्वीकृत दरबंदी खाली रहला पर एहिके पूर्ति कर सरकार 18 दिनक समय पहिने देने सेहो स्पष्ट केलनि। विभिन्न कारणबाट अप्ठ्यारो पर्न सक्ने भएको कारणले गर्दा भदौ 20 सम्म ती पदहरूमा पदपूर्ति गरिसक्नु अथवा सरुवा गर्नुपर्ने छ भने सरुवा गरिसक्नु भन्ने आशयले निर्वाचन आयोगले नेपाल सरकारलाई निर्देशन दिएको थियो। साथसाथै त्यसरी अब त्यो कार्य सम्पन्न भइसकेपछि र अब त्यहाँ कार्यरत रहनुभएका जनशक्तिको पनि विवरण तयार गर्ने, जसलाई चाहिँ निर्वाचन प्रयोजनको लागि विभिन्न काममा खटाउन सकियोस् भन्ने हिसाबले जनशक्ति व्यवस्थापन आयोगले निर्देशिका पनि स्वीकृत गरिसकेका छ। त्यहाँ पनि प्रत्येक जिल्लामा प्रमुख जिल्ला अधिकारीको संयोजकत्वमा जनशक्ति व्यवस्थापन गर्नको लागि चाहिँ त्यो कमिटी गठन भएको छ। निर्वाचन आयोग एहिसँ पहिने निर्वाचन प्रयोजन के लेल कर्मचारी व्यवस्थापन कर प्रमुख जिलाधिकारी के नेतृत्व में सब जिला सब में कर्मचारी व्यवस्थापन कमिटी बनौने छल। कर्मचारी सबके निर्वाचन प्रयोजनक लेल परिचालन कर सब जिला सब में एहि कमिटी के सेहो व्यवस्था कयल गेल आयोग के सहायक प्रवक्ता अर्याल जानकारी देलनि। निर्वाचन आयोग निर्वाचनक मिति घोषणा भेल दिनसँ सरकार के आचार संहिता लागबाक सेहो स्पष्ट कयलनि अछि। अगिला अगहन 4 गते प्रदेश सभा प्रदेश सभा निर्वाचन होबऽ जा रहल छै। नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल दलित समुदाय पर होवला विभेद के अंत्य कयल जबाक बतौलनि अछि। सोमदिन पार्टी केंद्रीय कार्यालय में आयोजना भेल कार्यक्रम के संबोधन करैत अध्यक्ष नेपाल दलित समुदाय पर अधिक विभेद भऽ रहल बतौलनि अछि। ओ दलित समुदाय पर विभेदपूर्ण व्यवहार केनाइ गलत रहल सेहो बतौलनि। ओ दलित समुदाय पर होवला विभेद आ अपमानपूर्ण व्यवहार के अंत्य कयल जबाक बतौलनि। जनतामा परिवर्तन, जनतामा सत्य कुराहरू पुर्याएर त्यसको पक्षपोषण गर्ने स्थितिमा पुर्याउनका लागि लाग्ने कामको निम्ति नै पार्टी चाहिन्छ। तपाईँहरूले विभिन्न खालका पार्टीहरूबाट पनि देख्नु भएको छ। समय पायो भने हामी सुनौँला तपाईँहरूको मुखबाट। जनता समाजवादी पार्टी होस् या अर्को कुनै पार्टी होस्, ती सबै पार्टीहरूका आफ्ना निश्चित सीमा छ। त्यो वर्गीय मुक्तिको निम्ति अगाडि बढेको हो कि होइन, त्यो सर्वहारा श्रमजीवी वर्गको पक्षमा लाग्ने हो कि होइन, यो सबै किसिमका असमानता र भेदभावलाई अन्त्य गर्न खोजेको हो कि होइन। हाम्रो समाजमा निश्चित रूपमा यो दुईटा विभेद सबभन्दा चर्को छ, तीनटा विभेद। एउटा दलितमाथि, एउटा मानिसले मानिससँग गरिने जुन अत्यन्तै गलत व्यवहार हो, विभेदपूर्ण व्यवहार। ओ अल्पसंख्यक समुदाय लोपोन्मुख जाति सभक संरक्षण में सेहो ध्यान देल जेबाक बतौने छलथि। महिला बालबालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री उमा रेग्मी अपन मंत्रालय के सशक्तिकरण करब बहुत जरूरी रहल बतौलनि अछि। मंत्री रेग्मी सबसँ बेसी जनसरोकार के मंत्रालय भइयो क स्रोत साधन में कमी भेल कहैत महिला बालबालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्रालय के सशक्तिकरण करब आवश्यक रहल बतौलनि। सोमदिन काठमांडू में आयोजित मानव बेचबिखन विरुद्ध के 16म राष्ट्रीय दिवस मूल समारोह में ओ बजेटक कमी भेला के कारण महिला सभक सशक्तिकरण करऽवला कार्यक्रम के समेत अपन मंत्रालय आगा बढ़ावा नहीं सक रहल बतौलनि। दिएको थिएँ वास्तवमा अर्थ मन्त्रालय महिलाद्वारा के अरे चाहिँ नि हुन त म आफै सरकारमा छु, तर पनि महिला मन्त्रालयको तर्फबाट मैले लेखेरै दिएको थिएँ। महिलाद्वारा सञ्चालित उद्योगहरूलाई कम्तीमा पनि 50% कर छुट दिनुपर्छ, तर त्यो पुरा आंशिक लागू भयो, पुरा लागू भएको छैन। त्यसमा हामी प्रयासरत रहन्छौँ। कर छुट दिनुपर्छ, मसिनरी चिजहरूमा पूर्ण रूपले कर छुट दिनुपर्छ र दूरदराजमा रहेका, विशेष गरी दूरदराजमा रहेका दिदीबहिनीहरूको इम्पावरमेन्टको लागि उहाँहरूलाई चाहिँ नि जीविकोपार्जन राम्रोसँग हुन सक्ने अवस्थाको सिर्जना। मंत्री रेग्मी महिला सब संचालन में अन्य उद्योग सभक लेल 50% कर छूट कर अपना प्रयत्नशील रहल सेहो बतौने छलथि। प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के राज्य मंत्री उमेश श्रेष्ठ स्थानीय सरकार के संविधान द्वारा तोकल गेल अधिकार देला बाद देशक प्रगति हेबाक बतौलनि अछि। राष्ट्रीय सभा अंतर्गत के संहिता कार्यान्वयन अध्ययन तथा अनुसंधान संसदीय विशेष समिति सोमदिन हेटौड़ा में आयोजना केने संघीय शासन प्रणाली सबलीकरण विषय के अंतर्क्रिया कार्यक्रम में ओ स्थानीय सरकार के जते अधिकार देत ओते देशक प्रगति हेबाक बतौलनि। ओ स्थानीय प्रदेश आ संघ बीच अधिकारक संबंध में विवाद भऽ रहल कहैत स्थानीय सरकार के संविधान द्वारा तोकल गेल अधिकार देल जेबाक बतौलनि। ओ स्थानीय सरकार के मजबूत बनेबा में जोर देलनि। भएको अवस्था यो ट्रान्जिसनल फेज हो। यो बिस्तारै बिस्तारै यसलाई के गर्ने हो भने त हामीले कार्यान्वयन गर्ने पक्षमा लानुपर्छ। यहाँ भएका कमी कमजोरीहरूलाई सुधार्ने हो, स्रोत चाहिँ आफूले जेनेरेट गर्ने हो। चाहिँ बिस्तारै बिस्तारै के हुन्छ भन्दाखेरि स्थानीय सरकार जति डिसेन्ट्रलाइज गर्यो, जति चाहिँ स्थानीय सरकारलाई अधिकार दियो त्यति प्रगति हुन्छ भन्ने मूल्य र मान्यता मलाई चाहिँ त्यसको विश्वास चाहिँ सरकारले पनि लिएको छ। र बिस्तारै बिस्तारै स्थानीय सरकारलाई अधिकार नदिकन जुन जुन अधिकार छ संविधानमा तोकेको त्यो अधिकार चाहिँ स्थानीय सरकारलाई दिनैपर्छ, स्थानीय सरकारलाई बलियो बनाउनुपर्छ। तर धेरै गुनासो, धेरै कुराहरू छ। हामी एकैचोटि आयौँ, ट्रेनिङहरू भएन। धेरै ठाउँमा यो 7वटा प्रदेशमा स्थानीय तहका साथीहरूले पनि आफ्ना कमी कमजोरी, जनताको सोच, जनताले भनेको कुराहरू यो गर्नुपर्छ। जनतालाई अनुभूत हुने कुराहरू, जनताले देखिने कुराहरू अहिले भनेको वास्तवमा बाटो भनौँ, बिजुली भनौँ, शिक्षा भनौँ, स्वास्थ्य भनौँ, ढल भनौँ, यो डाइरेक्ट देखिने चिजहरू हो। यसमा चाहिँ हामीले नम्बर 1 प्राथमिकता दिएर जानुपर्छ। प्रदेश सरकारले अहिले भर्खरै भन्नुभयो, मान्यज्यूहरूले भन्नुभयो कि त्यो बाटै बनाउन सकिँदैनौँ, रात दिन तपाईँहरू हिँड्नुहुन्छ, एउटा सोचै भएन भने के प्रगति हुन्छ हेर्नुहोस्। त नयाँ सोचका राज्य मंत्री श्रेष्ठ विकास निर्माण काम में प्रदेश प्रदेशक बीच में प्रतिस्पर्धा कयल जेबाक बतौलनि। ओ प्रदेश आ स्थानीय सरकार द्वारा रोजगार मूलक आ व्यवसाय मूलक शिक्षा में ध्यान देल जेबाक बतौलनि। ओ उत्पादन मूलक उद्योग सभक स्थापना कर जोर देल जेबाक सेहो बतौलनि। प्रदेश सरकार र स्थानीय सरकारले अबको चाहिँ बेला भनेको अब चाहिँ अब हामीले रोजगारमूलक, व्यवसायमूलक शिक्षादेखि लिएर इभन इन्डस्ट्रियल पार्कहरूदेखि लिएर उद्योगदेखि लिएर हामीले कसरी चाहिँ यहाँ चाहिँ उत्पादनमूलक उद्योगहरूदेखि लिएर यस्ता चिजहरूमा फोकस गर्नु जरुरी छ र इन्फ्रास्ट्रक्चरमा फोकस गर्नु जरुरी छ। हेर्नुहोस्, इन्फ्रास्ट्रक्चर नभइकन केही हुनेवाला छैन। मैले अझै प्रदेशका हाम्रो मुख्य ओ संहिता प्रयोगक चरण में रहल कहैत बहुते कानून सबके परिवर्तन करब आवश्यक रहल बतौलनि। चुनावक घोषणा भऽ चुकला सँ अगिला संसद बाँकी रहल कानून सब निर्माण करबाक सेहो ओ बतौने छलथि। बागमती प्रदेशक मुख्यमंत्री राजेंद्र प्रसाद पांडे संघीय सरकार विरुद्ध मुद्दा देबाक चेतावनी देलनि अछि। संघीय संसद राष्ट्रीय सभा सँ हाले पारित काठमाडौँ उपत्यका सार्वजनिक यातायात व्यवस्थापन प्राधिकरण विधेयक 2076 आ नेपाल प्रहरी आ प्रदेश प्रहरी कार्य संचालन सुपरिवेक्षण आ समन्वय ऐन के संशोधन कर बनल विधेयक संहिता आ संविधान विरोधी रहल जिकिर करैत मुख्यमंत्री पांडे संघीय सरकार विरुद्ध किछु दिन भीतर मुद्दा देबाक जानकारी देलनि अछि। राष्ट्रीय सभा अंतर्गत के संहिता कार्यान्वयन अध्ययन तथा अनुगमन संसदीय विशेष समिति सोमदिन हेटौड़ा में केने कार्यक्रम में ओ संहिता विरोधी संविधान विपरीत के विधेयक किया पारित केने कहि कऽ राष्ट्रीय सभा के प्रश्न समेत केलनि। काठमाडौँ, भक्तपुर र ललितपुर मन्त्रालय भन्नाले यातायात सम्बन्धी विषय हेर्ने नेपाल सरकारको मन्त्रालय सम्झनुपर्छ। काठमाडौँ, भक्तपुर र ललितपुर यसैले हेर्नेछ। भनेपछि के काठमाडौँ, भक्तपुर र ललितपुरलाई तपाईँले छुट्टै प्रदेश बनाउन खोज्या हो? आफूले संविधान विरोधी ऐन पास गर्ने अनि यहाँ तल झरेर तपाईँहरू संहिताको कार्यान्वयन चाहिँ के भएको छ त भनेर हामीसँग सोध्ने। तपाईँहरू प्रश्नसँग भन्न चाहन्छु कि तपाईँले यो कुरा सिरियसली लिएर जानुहोस्, होइन भने तपाईँहरू संहिताको विरोधी केन्द्रमा बसेर छलफल गर्ने मध्येको तपाईँहरू पनि हो। म खिमलाल देवकोटालाई नै यही आरोप लाउँछु। मुख्यमंत्री पांडे प्रदेश सरकार के तत्काल हस्तांतरण कयल जेबाक 29 टा अधिकार एखनो हस्तांतरण नहि केने कहैत प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा संग सेहो उपराग केलनि। बैठक भनेर निर्णय गरिसकेका छ, तर ती कुराहरूलाई अहिलेसम्म पनि टुङ्गो गरिएको छैन, त्यो अगाडि बढेन। अब यो हस्तान्तरणका कुराहरूलाई ढिलो राख्ने हो भने सङ्घीयता कार्यान्वयनमा बाधा हुन्छ, हेटौँडा बजारमा उत्पात मचिन्छ। मुख्यमंत्री पांडे संहिता के मजबूत बनाबऽ लेल स्थानीय सरकार आ प्रदेश सरकार के स्रोत संरचना आ अधिकार देल जेबाक भेलो पर संघीय सरकार ई देबऽ नहि चाहने आरोप समेत लगौने छलथि। राष्ट्रीय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना पार्टी के हुइप लागलो पर गलत बात के गलत कह सकबाक क्षमता राख बागमती प्रदेशक मुख्यमंत्री राजेंद्र प्रसाद पांडे के चुनौती देलनि अछि। सोमदिन बागमती प्रदेश के राजधानी हेटौड़ा में भेल कार्यक्रम में ओ एना बतौलनि अछि। अध्यक्ष तिमिल्सिना संघीय ऐन सब केंद्र सरकार से पास भऽ रहैत काल प्रदेश आ स्थानीय तह के अधिकार छीनैत आयल में गलत रहल पक्ष में संसद में हाथ उठाओल जेबाक बतौलनि। इहे कार्यक्रम में बाजबाक क्रम में बागमती प्रदेश के मुख्यमंत्री पांडे हाल ही में पारित काठमांडू उपत्यका सार्वजनिक यातायात व्यवस्थापन प्राधिकरण विधेयक 2076 आ नेपाल प्रहरी आ प्रदेश प्रहरी कार्य संचालन सुपरिवेक्षण आ समन्वय ऐन 2076 के संशोधन कर बनल विधेयक संहिता आ संविधान विपरीत भेल कहैत ई विधेयक किया पारित कयने कहि कऽ राष्ट्रीय सभा के प्रश्न कयने छलथि। ई आरोप के जवाब दैत अध्यक्ष तिमिल्सिना दल के हुइप नहि लगबैत काल सांसद सबके स्वतंत्रता प्रदान करऽ आवश्यक रहल बतौलनि। अब सङ्घीय सरकारलाई बलियो बनाउन चाहियो भनेपछि हात उठाइदिनुहुन्छ, बोल्नु त बोल्नुहुन्छ। हो, यस कारणले आएको माननीय मुख्यमन्त्रीज्यू, यसमा भ्रम नपरोस् होइन। यस कारण यो राष्ट्रिय सभाकै माननीय सदस्यहरूकै कारणले होइन, सरकारको कारणले आएको हो। अब त्यही हिसाबले सरकारमा रहनेहरू नै त्यसबाट आफूलाई करेक्सन गर्नेतिर जानुपर्छ, या चाहिँ हुइप नलाग्ने गरी यस्ता कुरामा सांसदहरूलाई स्वतन्त्र ढङ्गले छोड्नु पर्यो नि, त्यो आँट गर्नु पर्यो, त्यो प्रस्ताव ल्याउनु पर्यो। संसदमा हुइप नलाग्ने भनेर गर्यो भने एउटा कुरा हैन। अब त्यो समस्या छ, बोल्नुहुन्छ, लाग्नुहुन्छ, गर्नुहुन्छ, अनि नेताले भोलि टिकट नदेला, भोलि मन्त्री नदेला, बनेको सभापति खुस्काइदेला। यस्तै यस्तो लोभमा प्रलोभनमा हामी सबै लोभी भएका छौँ, पापी भएका छौँ। एकातिर बोल्छौँ अनि अर्को स्वार्थको लागि अर्को गर्छौँ, कहाँबाट हुन्छ? त्यस कारण जे बोल्छौँ त्यो गर्ने बनौँ, लोभी पापी नबनौँ, निस्वार्थी बनौँ, स्वार्थी नबनौँ। ओ अखन संहिता ठीक कि बेठीक कहि कऽ अंतर्क्रिया करबाक समय नहि भेल कहैत सबलीकरण कोना कऽ करबाक विषय में ध्यान देनाइ जरूरी रहल बतौने छलथि। अखन संहिता के सैद्धांतिक बात करऽवला समय नहि भऽ कऽ संहिता आवश्यक रहल कहि कऽ प्रमाणित कयल जेबाक समय भेल ओ बतौने छलथि। बागमती प्रदेशक पूर्व मुख्यमंत्री डोरमणि पौडेल संघीय सरकार कारण स्थानीय आ प्रदेश सरकार प्रभावकारी काज करऽ नहि सकल आरोप लगौलनि अछि। हेटौड़ा में सोमदिन भेल संहिता सबलीकरण संबंधी परामर्श में ओ संघीय सरकारक मानसिकता में परिवर्तन नहि हुअ धरि प्रदेश आ स्थानीय सरकारक काम कारवाई प्रभावकारी बन नहि सकबाक बतौलनि। संघीय सरकारक कारण प्रदेश सरकार अपन काजक प्रदर्शन के देखाबऽ नहि सकल सेहो बतौलनि। कसरी सबलीकरण गरेर कसरी बोल्ने बनाउनु, के हो त्यसको प्रब्लमहरू? अहिलेसम्म हामीले भोगाई, हाम्रा भोगाईहरूले के कुराको सङ्केत गर्छ र यो सङ्घीयतालाई बलियो बनाउनुको निम्ति कहाँ कहाँ अब्सट्याकलहरू छन्, कहाँ कहाँ बाधक छन्, के छ, त्यो कुरो फाइन्ड आउट गर्नलाई मलाई लाग्छ यो छलफल हामीले चलाइरहेका छौँ अहिले। र त्यो भइसकेपछि हामीले अझ यसलाई परिमार्जन गर्नुपर्ने कुराहरू हुन सक्लान्। त्यो कुरा गर्नको निमित्त यो बहस चलिरहेको छ र अत्यन्तै सान्दर्भिक छ। र ओ संघीय सरकार प्रदेश आ स्थानीय सरकारक हाथ बान्हि कऽ राखने दावी केलनि। संघीयता अयला बाद दिल्ली के केजरीवाल जेहन काज कयल जेबाक मानसिकता राखल गेल कहैत ओ दिल्ली के जेहन अधिकार नेपालक प्रदेश सरकार के संघ सरकार देने रहल कि नहि देने मूल्यांकन के काज नहि भेल उपराग केलनि। हामीसँग जनशक्ति छैन, कर्मचारी छैन, लोकसेवा आयोगको कानुन बन्दैन, जबरजस्ती प्रदेश सरकारले लोकसेवा आयोगको गठन गर्यो। अब विज्ञापन निकाल्न समस्या छ होइन, अहिलेसम्म कर्मचारी छैन, आपूर्ति छैन। 45% कर्मचारी लिएर 55% को अभावमा जम्मा 45% कर्मचारीले काम गरेको अवस्था छ। अनि पर्फर्मेन्स कस्तो दिन सक्छ के सरकारले? अनि कस्तो पर्फर्मेन्स दिएर अनि चाहिँ नि सरकारले काम गर्न सक्यो या सकेन भनेर मूल्याङ्कन गर्ने भनेपछि न्यूनतम नभई नहुने न्यूनतम आधारभूत कुराहरू पनि प्राप्त छैन। ओ संहिता प्रणाली अपने में नकारात्मक नहीं भेल, मुदा किछु बुद्धिजीवी सबसँ नकारात्मक प्रचार करबाक काज भेल आरोप लगौने छलथि। बागमती प्रदेश सभा के सांसद सब संघीय सरकार प्रदेश सरकार के अधिकार देवा नहीं चाहने आरोप लगौलक अछि। सोमदिन हेटौड़ा में आयोजित संहिता सबलीकरण संबंधी परामर्श में बागमती प्रदेश सभा के सांसद सब संघीय सरकार प्रदेश सरकारक अधिकार अपने प्रयोग कऽ कऽ प्रदेश के देने अधिकार सब समेत कटौती कयने उपराग कयलक अछि। संहिता अपने में गलत नहीं भेल स्पष्ट करैत ओ सब संचालन प्रक्रिया गलत भेलासँ संहिता कार्यान्वयन में समस्या आयल सेहो बतौलक अछि। संहिता सबलीकरण संबंधी परामर्श में बागमती प्रदेश सभा सदस्य मुनु सिगदेल संघीय सरकार प्रदेश सरकार के देल जेबाक अधिकार अपने राखि कऽ बैसल आरोप लगौलनि। सरकारले चाहिँ भूमिका निर्वाह गरेन त अहिले आएर यो एउटा निर्वाचित चुनावमा गइसकेको सरकारले जमिन हामीले खोजिसकेका छौँ। अब त्यो भवन निर्माण गर्ने चरणमा किन 4 वर्ष अगाडि त्यो कुरामा ध्यान गएन? किन यही हेटौँडे बजारको वरिपरि खाचकुचु गरेर मात्रै बसियो? संहिता भनेको त नयाँ ठाउँको विकास गर्ने हो नि, राजधानी नयाँ ठाउँमा बनाउनु पर्ने नि। हामीमा त्यो सोचाइ पुगेन। त्यस कारणले हामी जो जो थियौँ हामीले स्वीकार्नु पनि पर्छ र यसबाट पाठ सिक्दै अब संहिता गलत होइन, तर यसलाई चलाउने कुरामा कमी कमजोरी भएको हो। बागमती प्रदेश सभा सदस्य माधव पौडेल प्रदेश सरकार के देने अधिकार के सेहो संघीय सरकार कटौती केने उपराग केलनि। प्रदेश सरकार चाहिँ अगाडि बढ्ने क्रममा प्रदेशलाई दिएको एकल अधिकारलाई पनि सङ्घले कटौती गर्ने कामहरू गरेको छ। उदाहरणको लागि म एक दुईवटा उदाहरण मात्रै म दिन चाहन्छु। जस्तै गरेर के भनेदेखि प्रमुख जिल्ला अधिकारी भन्ने पद जो संविधानले जान्दै थियो त्यो पद खडा गरेर त्यसले चाहिँ प्रशासनिक, विपद व्यवस्थापन, शान्ति सुरक्षा लगायतका कुरामा चाहिँ नि प्रदेशको अधिकार चाहिँ एकल अधिकारलाई चाहिँ कटौती गर्ने काम गरेको छ। तहिना प्रदेश सभा सदस्य न्यूछे नारायण श्रेष्ठ स्थानीय सरकार प्रतिपक्षक बात सुनवाई नहीं कऽ कऽ अधिनायकवाद आन खोजने बतौलनि। ओ स्थानीय सरकार संचालन के विषय में सत्तापक्ष आ प्रतिपक्ष नहीं राखल गेलासँ जीत कऽ गेल व्यक्ति सब अधिनायकवाद आन खोजने बतौलनि अछि। बागमती प्रदेश सरकारक उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मिलन बाबू श्रेष्ठ संविधान में 3 तहक सरकारक अधिकार क्षेत्र के संबंध में अस्पष्टता रहल बतौलनि अछि। राष्ट्रीय सभा अंतर्गत के संहिता कार्यान्वयन अध्ययन तथा अनुगमन संसदीय विशेष समिति सोमदिन हेटौड़ा में कयने संघीय शासन प्रणाली सबलीकरण विषय के अंतर्क्रिया कार्यक्रम में ओ एना बतौलनि अछि। मंत्री श्रेष्ठ संघीय सरकार प्रदेश सरकार के देबाक अधिकार तथा संविधान प्रदेश सरकार के देने अधिकारक विषय में संविधान में अस्पष्टता भेलासँ संघीय शासन प्रणाली में कठिनाई भेल बतौलनि। यो सङ्घीय शासन पद्धतिलाई कसरी अगाडि बढाउने, सबलीकरण बढाउने भन्ने कुरापट्टि हामी किन गइरहेको छैनौँ भन्ने कुरा यो बढी टड्कारो अहिलेको जटिल अवस्था हो। मलाई के लाग्छ भने यो अवस्थामा हामीहरूले आफूले पाएको अधिकार सङ्घीय शासन सङ्घीय सरकारले पाएका होइन कि सङ्घीय सरकारबाट प्रदेश सरकारलाई दिने अधिकार के हो, यो ऐनमा के छ, संविधानले दिएका अधिकार के हुन्, स्थानीय तहले गर्नुपर्ने अधिकार के हो, प्रदेश सरकारसँग स्थानीय सरकारले लिनुपर्ने। तहिना अन्तर्क्रिया में बागमती प्रदेश सरकार खानेपानी ऊर्जा तथा सिंचाई मंत्री बसंत प्रसाद मानंदर संघीय सरकार संहिता के प्रवर्धन करबाक दिस नहि भऽ कऽ निरुत्साहित करबाक दिस आगा बढ़ल बतौलनि। यो जुन संघीय सरकारले आफ्ना कार्यालयहरू चाहिँ घटाउने होइन कि बढाउँदै लगिराखेको छ क्रमशः, यो सबभन्दा ठुलो समस्याको रूपमा हामी देखिराखेका छौँ। यस प्रकार संघीय सरकार स्वयं यसलाई प्रवर्धन गर्ने भन्दा पनि निरुत्साहित गर्ने ढङ्गबाट अगाडि बढेको प्रष्ट रूपमा देखिन्छ। तहिना बागमती प्रदेश सरकार कृषि तथा पशुपन्छी विकास राज्य मंत्री इन्द्रमाया गुरुङ 3 तहक सरकार बीच समन्वय होब नहि सकल धारणा राखलनि। ओ 3 तहक सरकार बीच में सहकार्य सह अस्तित्व कयल जेबाक बतौलनि। सगरमाथा सहकारिता, सह अस्तित्व, समन्वयकारीको भूमिका एकदम कमी छ। त्यो कमी भएको कुरालाई हामीले राम्रोसित कार्यान्वयन गर्न सक्यो भने सबै किसिमको सबै तहलाई चाहिँ यो कार्यान्वयन गर्न सकिन्छ। तहिना बागमती प्रदेश सरकार के स्वास्थ्य राज्य मंत्री कल्पना नेपाली प्रदेश सरकार बहुत मंत्री बनौलो पर मंत्री सब कोनो अधिकार नहीं पाउने उपराग केलनि। बागमती प्रदेशभित्रका दलितहरू कति सक्षम हुन सके, बागमती प्रदेशभित्रका महिलाहरू कति स्वरोजगार भए, कतिको आत्मबलमा परिणत भयो, त्यो पनि सोच्नुपर्ने अवस्था आउँछ। र म स्वास्थ्य राज्य मन्त्री हुँदै गर्दाखेरि मैले के गरेँ भनेर देखाउने कामहरू खोइ मेरो। एउटा भवनभित्र एउटा घरभित्र यति धेरै बोर्डहरू लागेको न्युजहरू आइरहँदाखेरि, मन्त्रीमण्डल जम्बो टोली भयो भनिरहँदाखेरि मन्त्रीहरूले पाइरहेको अधिकारसँग राज्य मन्त्रीहरूले के अधिकार पाए, यो सोच्ने अवस्था छ। ओ संहिता में अपना जका दलित महिला मंत्री के तह धरि पुगल कहैत एहि के उपलब्धि के रूप में मानल जेबाक बतौने छलथि। बागमती प्रदेश के स्थानीय जनप्रतिनिधि सब संहिता के सबलीकरण कयल जेबा में जोर देने अछि। सोमदिन बागमती प्रदेश के राजधानी हेटौड़ा में भेल संहिता कार्यान्वयन अध्ययन तथा अनुगमन विशेष समिति के अंतर्क्रिया कार्यक्रम में ओ सब एना बतौलक अछि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि सब संघ सरकार समक्ष जनशक्ति के केंद्र में रहि कऽ कम अनुभवी सबके स्थानीय तह में भेजला से सोचल अनुसार काज व्यवस्थापन में कठिनाई भऽ रहल बतौलक अछि। ओ सब 5 वर्ष कार्यकाल में देखल गेल कमी कमजोरी के पहिचान कऽ कऽ संघ आ प्रदेश द्वारा स्थानीय तह के अधिकार सब हस्तांतरण कयल जेबाक बतौलक अछि। कार्यक्रम में धादिङ के धुनीबेसी नगरपालिका के प्रमुख बालकृष्ण आचार्य प्रदेश सरकार भेजने बजेट विनियोजन कोना करबाक कहैत असमंजस कायम भेल बतौलनि। छैन, म दोस्रो पटक पनि निर्वाचित भएको हुनाले मैले 5 वर्ष राम्रो सङ्घर्ष गरेको छु। हामीले 2 वर्षसम्म 5-6 जना कर्मचारीले नगरपालिका चलाउनु पर्ने अवस्था रह्यो। तेस्रो वर्षबाट अलिअलि व्यवस्थापन भयो र प्रदेशबाट, प्रदेश लोकसेवाबाट केही कर्मचारी साथीहरू जानुभएको छ। म यहाँहरूलाई अनुरोध गर्न चाहन्छु, हामीले नगरपालिकामा बजेट पठायौँ, केही पैसाहरू गयो, त्यो 81 गयो। हिजो हामी कहाँ चाहिँ 12-15 लाख रुपियाँ जाने गाउँ विकास समितिहरू 81 सबैभन्दा पछिल्लो चरणमा नगरपालिकाको घोषणा भएको नगरपालिका हो। अब मैले मेरो विषयमा गर्दा मलाई लाग्छ अरू पालिकाहरूको पनि यो कथा होला जस्तो लाग्छ। कार्यक्रम में चंद्रागिरी नगरपालिका के मेयर घनश्याम गिरी शिक्षा ऐन संघीय सरकार 5 वर्ष धरि सेहो आन नहि सकला से स्थानीय तह में समस्या सृजना भऽ रहल बतौलनि। को दरबन्दी सन्दर्भमा धेरै कुराको कन्फ्लिक्ट भएको छ। 20 वर्ष अगाडिदेखिको एउटा शिक्षा नियमावलीले तोकेको मापदण्ड अनुसारको दरबन्दी कायम गर्दा अहिले पछिल्लो अनुसारको जुन स्थानीय सरकारको नयाँ अवधारणा अनुसार आइसकेपछि त्यो दरबन्दीको जुन खाका तयार गरेको छ त्यसभन्दा अगाडि आजभन्दा 20 वर्ष अगाडि 2059 सालको शिक्षा नियमावली अनुसारको अहिले त्यसैलाई नै लागू गरेर दरबन्दीहरूको कायम गर्दाखेरि त्यसले चाहिँ धेरै अप्ठ्यारो पोजिसन तयार गरेको छ। नगर हाम्रो काठमाडौँ उपत्यकामा चाहिँ सबै नगरपालिकामा त्यो अप्ठ्यारो। कार्यक्रम में हेटौड़ा उप महानगरपालिका के नगर प्रमुख मीना कुमारी लामा पशु आ कृषि क्षेत्र में किसानक लेल स्थानीय तह में संहिता पहुंच नहीं सकल कहैत सरकार द्वारा एहि विषय में विशेष चाख देनाइ आवश्यक रहल बतौलनि। लागू गऱ्यौँ, त्यो गरेका कुराहरू कति पर्सेन्ट लागू भएछ भन्ने कुरा चाहिँ एकचोटि सँगै सरकारले समीक्षा गर्नुपर्ने र मूल्याङ्कन गर्नुपर्ने जस्तो पनि लाग्यो। र त्यस्तो चाहिँ यहाँ यति भएछ भनेर चाहिँ यहाँ सुन्नु पाएको भए अझ पनि यो कार्यक्रमले महत्त्व राख्थ्यो भन्ने कुरा मैले महसुस गर्दै, विशेष गरी जुन साझा अधिकार र एकल अधिकारको कुराहरू छ यो प्रयोग गर्नका लागि हामीले कति कुराहरू समन्वय र सहकार्य गऱ्यौँ भन्ने कुराहरूमा पनि मैले। कार्यक्रम में चितवनक माडी नगरपालिका के प्रमुख तारा कुमारी काजी महतो स्थानीयता असमंजस में चलल बतौने छलथि। मकवानपुर उद्योग वाणिज्य संघ के उपाध्यक्ष उज्जवल चोलागाई निजी क्षेत्र संहिता प्रत्याभूत कर नहीं सकल बतौलनि अछि। सोमदिन बागमती प्रदेश के राजधानी हेटौड़ा में भेल संहिता कार्यान्वयन अध्ययन तथा अनुगमन विशेष समिति के अंतर्क्रिया कार्यक्रम में चोलागाई एना बतौलनि अछि। ओ संहिता अयलो पर एखनो लगानी मैत्री वातावरण बना नहीं सकल बतौलनि। ओ उद्योग दर्ता आ नवीकरणक लेल काठमाडौँ जेबाक बाध्यता एखनो कायम रहल कहैत निजी क्षेत्रक लेल संहिता आब नहीं सकल बतौलनि। संहिता कहाँनिर आयो यो पनि यहाँले अलिकति मूल्याङ्कन गरिदिनु होला। जस्तो औद्योगिक क्षेत्रहरू हामीले प्रदेश सरकार मातहत भएका भए हामी आज पनि लगानी मैत्रीका कुराहरू गर्छौँ, उद्योगका चाहिँ ल्याउने रोजगार दिने कुरा गर्छौँ, तर हामीले कति ठाउँमा औद्योगिक क्षेत्र बनाउन सक्यौँ, कतिवटा औद्योगिक क्षेत्र हामी निर्माण गर्न सक्यौँ, भएका उद्योग कतिवटा चलाउन सक्यौँ अथवा हामीले चलाउने वातावरण कतिवटा बनायौँ, यो कुरा हामीले हेर्नुपर्छ होला। जस्तो प्रदेशले आज पनि प्रदेश सरकारले घोषणा गरेको यही बागमती प्रदेश देशको सबैभन्दा ठुलो र सबैभन्दा बजेटमा सबैभन्दा बृहत्तर भएको औद्योगिक यो चाहिँ प्रदेश सरकारले घोषणा गरेको सबैभन्दा कम बजेट चाहिँ यहाँका उद्योग मन्त्रालयमा पाइन्छ। यहाँ मुख्यमन्त्री यहीँ हुनुहुन्छ र हामीलाई भन्दा दुःख लाग्छ। तहिना व्यवसायी बद्रीनाथ शर्मा संहिता निजी क्षेत्रक मान मर्दन करबाक काज केने आरोप लगौलनि। ओ तीन तहक सरकार उद्योगी व्यवसायी सबके औद्योगिक क्षेत्र में मनोमानी भाड़ा बढ़ाकर आतंकित समेत बनौने बतौलनि। अहिले हामी अहिले हेटौँडा औद्योगिक यो प्रदेश बागमती प्रदेशको सरकार हो, राजधानी, राजधानीको नि राजधानी, देशको सबभन्दा ठुलो उद्योग 2020 सालमा स्थापना भएको, अमेरिका सरकारको योगदानले स्थापना भएको र त्यहाँ भएको जग्गा औद्योगिक क्षेत्रले उद्योग चलाउने जसले इच्छा लिएर जाँगर लिएर उद्यमी साथी लिएर आउँछ त्यसले पाउँदैन। र अनि नेपाल सरकारले औद्योगिक क्षेत्र लिमिटेड भन्ने व्यवस्थापन भन्ने एउटा कार्यालय खडा गरेको छ, त्यो एउटा कम्पनीको रूपमा लगेको छ। त्यो कम्पनीमा त्यहाँ के के हुन्छ भने शर्मा तीन तहक सरकार सब निजी के आतंकित बनबैत गेला पर संहिता कानून में चुनौती हेबाक बतौने अछि। भारतीय सेना के प्रमुख जनरल मनोज पांडे के नेपाली सेना के मानार्थ महारथी के दर्जानी चिन्ह प्रदान कयल गेल छै। भारतीय सेना के प्रमुख जनरल पांडे के राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी सोमदिन नेपाली सेना के मानार्थ महारथी के दर्जानी चिन्ह प्रदान कयलनि अछि। राष्ट्रपति भवन शीतल निवास में भेल समारोह के बीच हुनका ई सम्मान प्रदान कयल गेल छै। समारोह में हुनका खड्ग आ स्क्रोल प्रदान कयल गेल छल। भारत आ नेपाल बीच एक दोसर के सेना प्रमुख के मानार्थ महारथी के दर्जा प्रदान करबाक प्रचलन बीतल 7 दशक से रहैत आयल अछि। समारोह बाद जनरल पांडे नेपालक राष्ट्रपति भण्डारी संग शिष्टाचार भेंट केने छलथि। भेंट के क्रम में पांडे ई सम्मान के लेल राष्ट्रपति प्रति आभार प्रकट केने छलथि। एहिसँ पहिने भिनसर आयोजित कार्यक्रम में भारतीय सेना के प्रमुख जनरल पांडे सैनिक मंच टूडी खेल स्थित वीर स्मारक में पुष्पहार समर्पण क कऽ श्रद्धांजलि अर्पण केने छलथि। एकर बाद नेपाली सेना के मुख्यालय जंगी अड्डा में आयोजित विशेष समारोह में पांडे के सम्मान गारत अर्पण कयल गेल छल। एकर बाद ओ नेपाली समकक्षी जनरल प्रभु राम शर्मा संग भेंटवार्ता केने छलथि। भेंटवार्ता के क्रम में दुनू पक्ष बीच दू देशक सेना बीच लंबा समय से रहैत आयल संबंध के आओर सुदृढ़ बनेबाक विषय में परामर्श भेल छल। भारतीय सेना के प्रमुख जनरल पांडे नेपाल के 5 दिनक भ्रमणक लेल रवि दिन काठमाडौँ आयल छलथि। साझा प्रकाशन पुस्तकालय दिवस आ दशैं के अवसर पारि कऽ पुस्तक प्रदर्शनी शुरू केने छै। प्रकाशन नेपाली साहित्य के संरक्षण पाठक सबके सहजता के लेल कहैत भादो 19 से 31 गते धरि पुस्तक प्रदर्शनी के आयोजना केलक अछि। पुस्तक प्रदर्शनी में नेपाली साहित्य के विभिन्न विधा के पुस्तक राखल गेल साझा प्रकाशन के महाप्रबंधक प्रहलाद पोखरेल जानकारी देलनि अछि। ओ नेपाली साहित्य के कथा, कविता, उपन्यास, निबंध आ शब्दकोश लगायत विभिन्न पुस्तक सब प्रदर्शनी में राखल गेल जानकारी देलनि। महाप्रबंधक पोखरेल पुरान पुस्तक सब 1 रुपैया से 7 रुपैया आ सबसँ महग 2800 धरि पड़यवला पुस्तक सब प्रदर्शनी में राखल गेल जानकारी देलनि। विधाका पुस्तकहरू समावेश गरिएका छन्। त्यसमा कथा, कविता, उपन्यास, नियात्रा, निबन्ध, शब्दकोश लगायतका विभिन्न सामग्रीहरू रहेका छन् र पुराना प्रकाशनहरू चाहिँ अत्यन्त कम मूल्यका पनि छन्। कतिपय किताबहरू झन्डै झन्डै 1 रुपियाँ, 1.5 रुपियाँ, 2 रुपियाँ, 3 रुपियाँदेखि 7 रुपियाँदेखि पनि सुरु हुन्छन् र धेरै मूल्य हेर्ने हो भनेदेखि यो चाहिँ शब्दकोशको मूल्य 2800 पर्छ। ओ 2040 साल से पहिने प्रकाशित भेल पुस्तक सब में 50% आ 2050 साल भीतर प्रकाशित भेल पुस्तक में 40% छूट आ 2051 साल बाद प्रकाशित भेल पुस्तक सब में 30% छूट के व्यवस्था केने सेहो जानकारी देलनि अछि। दशरथ रंगशाला में 10 वर्ष बाद कंसर्ट होबऽ लागल छै। सोमदिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन कऽ एहि विषय में जानकारी कराओल गेल छै। दशैं के अवसर में आश्विन 15 गते रंगशाला में सांगीतिक महोत्सव के आयोजना होबऽ लागल छै। कंसर्ट में the age band, Nitesh Jang Kunwar, Vartika M Rai, Ashish Rana, Swapna Suman Bhek, Yavesh Trishala Gurung, Subani Moktan, the elements bands लगायत के कलाकार सबके प्रस्तुति रहत। कार्यक्रम में पार्टी नेपाल के श्री गुरुङ सांगीतिक कार्यक्रम युवा वर्ग में दशैं के प्रवर्धन करैत एकता के संदेश देबाक, वर्षों से रोकल गेल इवेंट मैनेजमेंट व्यवसाय के हौसला बढ़ेबाक आ नेपाली कला तथा संस्कृति के युवा पुस्ता संग जोड़ सहयोग पहुँचेबाक लक्ष्य राखल गेल बतौलनि। महोत्सवले सहरी युवा वर्गमा बडा दशैंको प्रवर्धन गर्दै एकताको सन्देश दिने, वर्षौंदेखि थलिएको इभेन्ट म्यानेजमेन्ट व्यवसायलाई हौसला बढाउने, साथै नेपाली कला तथा संस्कृतिलाई युवा पुस्तासँग जोड्न सघाउ पुर्याउने लक्ष्य राखिएको छ। दशैं महोत्सवको टिकटक कन्टेस्टमा 10 जनाले पोखरा रिसोर्ट प्याकेज, विभिन्न रेस्टुरेन्टमा डिनर प्याकेज, भिआइपी एक्सेस लगायतका पुरस्कारहरू पाउनेछन्। विगत 20 वर्षदेखि काठमाडौँ लगायत नेपालका प्राय सबै सहरहरूमा विभिन्न कन्सर्ट, सडक कंसर्ट के आयोजना party Nepal, arbitrary group, KTM live आ अपट्रेंडली मीडिया के संयुक्त आयोजना में होबय लागल छै। कंसर्ट में 20,000 से बेसी दर्शक उपस्थित हेबाक आयोजक के अपेक्षा रहल छै। पछिला 24 घंटा में नेपाल में 221 गोटे कोरोना के नया संक्रमित बढ़ल छै। मंत्रालय के अनुसार बीतल 24 घंटा में आरटीपीसीआर परीक्षण केला पर 122, एंटीजन परीक्षण केला पर 49 क 221 गोटे नया संक्रमित बढ़ल छै। तहिना पछिला 24 घंटा में 206 गोटे कोरोना मुक्त भेल छै। एहि संगे नेपाल भरि अखन धरि कोरोना संक्रमित से ठीक होयवला के दर 98.65% रहल छै। तहिना पछिला 24 घंटा में मृतक के संख्या 0 रहल छै। अखन धरि नेपाल में कोरोना संक्रमण से 12,007 गोटे के मृत्यु भेल छै। पछिला 24 घंटा में 4,058 गोटे कोरोना परीक्षण करौने छल। खोप लगावला के संख्या 2,69,665 रहल छै। अखन सक्रिय संक्रमित के संख्या 2,444 रहल छै। आब खेल समाचार। नेपाल में मंगल दिन से आयोजना होबय लागल साफ महिला चैंपियनशिप फुटबॉल प्रतियोगिता के उपाधि जीतबाक लेल प्रयास करबाक नेपाली राष्ट्रीय महिला टीम के नवनियुक्त कप्तान एंजिला तोम्पाबो सुब्बा बतौलनि अछि। काठमांडू में सोमदिन आयोजित प्री मैच कॉन्फ्रेंस में बाजैत कप्तान एंजिला त्रिपुरेश्वर स्थित दशरथ रंगशाला में आयोजना होबयवला प्रतियोगिता उपाधि जीतय के लेल प्रयास करबाक बतौलनि अछि। मंगल दिन से आरंभ होबयवला प्रतियोगिता में नेपाल उद्घाटन खेल में भूटान संग खेलैत प्रतियोगिता के शुरुआत करत। नियमित कप्तान रेणुका नगरकोटी प्रतियोगिता तैयारी क्रम में चोट के कारण बहरेला बाद कप्तान के आर्म बैंड पौने एंजिला घरेलू समर्थक आ मैदान के भरपूर फायदा उठबैत खेलबाक आ उपाधि जीतबाक प्रयास करबाक बतौलनि अछि। मैले यो सबै प्लेयरलाई क्याप्टेनसिप पाउने सबैको इच्छा नै हुन्छ, अब त्यो मैले पाएको छु र यस पटक चाहिँ अब क्याप्टेनसिपमा सबैलाई नै इच्छा हुन्छ कि क्याप्टेनसिपमा गोल्ड मेडल जित्ने, अब त्यो इच्छा मलाई पनि छ। अब मलाई पनि प्रुभ गर्ने बाटो धेरै नै छ होइन। अब भोलिको दिनमा मैले यो क्याप्टेनसिप पाउँछु पाउँदिनँ, अब भोलिको दिनमा मैले साफ च्याम्पियनसिप खेल्छु खेल्दिनँ त्यो I don't know, तर म तहिना नेपाली टोल के प्रशिक्षक कुमार थापा बीतल समय में भेल कमी कमजोरी के हटाक नीक से फुटबॉल खेलैत उपाधि जीतबाक लक्ष्य लेने बतौलनि। 7-7 अभ्यास पहिल प्राथमिकता भूटान संग भेल बाकी खेल के लेल तत्काल रणनीति तैयार क क टोली आगा बढ़बाक प्रशिक्षक थापा बतौलनि। हामीले सफल भएको थियौँ, त्यसलाई चाहिँ हामी कम गर्छौँ र त्यो कम गर्नु नै हाम्रो च्याम्पियन हुने आधार हो, त्योभन्दा अरू त केही पनि हामीलाई छैन। र प्लस म के भन्छु भने मैले बारम्बार भनिरहेको छु, हाम्रो 2-4वटा खेलाडीको क्यारियर भनेर क्यारियर उनीहरूको रिटायरमेन्ट, त्यसपछि हाम्रो फ्यानहरू हुनुहुन्छ होइन, हामी होस्ट काठमाडौँमा गर्नु भएको स्पेसल ठाउँ काठमाडौँ फुटबलको लागि, र उहाँहरूलाई निराशा नबनाउने र हाम्रो क्यारियर र मैले पाएको दोस्रो होइन चान्सलाई चाहिँ मैले दिइरहेको त्यो चाहिँ म कन्फिडेन्स छु त्यो बेलामा। तेना टोली के कप्तान पेमा छोदेन छिरिङ घरक मैदान में नेपालक सामना कर सहज नहीं हेबाक बतौलो पर प्रतिस्पर्धात्मक खेल हेबाक बतौलनि। So it's a bit of a challenge for us as well mentally, especially since we're a very young team. But regardless, I think. तहिना आओर टोली सेहो साफ महिला चैंपियनशिप के लेल तैयारी नीक केने आ प्रतिस्पर्धात्मक खेल के तैयारी रहल प्रतिक्रिया देलक अछि। मंगल दिन होबयवला प्रतियोगिता में पाकिस्तान 8 वर्ष बाद सहभागिता जना रहल छै। ई संस्करण साफ के सब देश सहभागिता जना रहल छै। उद्घाटन खेल खेल लागल नेपाल महिला साफ के 5म संस्करण में ओ विजेता बनल अछि। नेपाल विराटनगर में भेल पहिल संस्करण में फाइनल में नेपाल के भारत हरौने छल। दक्षिण एशिया के 7 देश सहभागिता जनाबऽ लागल प्रतियोगिता के साफ 2 समूह में विभाजन कऽ कऽ लीग कम नॉकआउट के आधार में खेलावल जा रहल छै। प्रतियोगिता में नेपाल सहित भारत, श्रीलंका, भूटान, बांग्लादेश, पाकिस्तान आ मालदीव्स कऽ कऽ 7 राष्ट्र प्रतिस्पर्धा करत। समूह ए में नेपाल, श्रीलंका आ भूटान रहल छै। तहिना समूह बी में भारत, बांग्लादेश, पाकिस्तान आ मालदीव्स रहल छै। प्रत्येक समूह से अंक के आधार में 2 शीर्ष टोली सेमीफाइनल में स्थान बनाओत। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर सँ। बुध दिन धरि चुनावी सीट बाट बखरा भऽ जेबाक प्रचंडक कथन। नागरिकता विधेयक फेर प्रमाणीकरण नहि केला पर राष्ट्रपति विरुद्ध अदालत जेबाक चेतावनी। सर्लाही क्षेत्र नंबर 4 सँ प्रतिनिधि सभा उम्मीदवार में कांग्रेस सँ गगन थापा के एकल नाम सिफारिश। सोम दिन से चुनाव नहीं होव धरि कर्मचारी के नियुक्ति सरुआ बढ़ुआ सहितक काम में रोक। संघीय सरकार विरुद्ध मुद्दा देबाक बागमती के मुख्यमंत्री पांडे के चेतावनी। आ भारतीय सेना के प्रमुख जनरल पांडे के नेपाली सेना के मानार्थ महारथी के दर्जानी चिन्ह प्रदान। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।